छुट्टी में। ओए जाइ छै मम्मी पापा के कहबै चल गर्मी छुट्टी में टूल पल कत, ओए घूमे ला जेबै या तो। ओए जाइ छियै मम्मी के कहबै नाम ना गर्मी छुट्टी भऽ गेलै। मम्मी मम्मी कहाँ छी तू? के आवाज दे है? ओ बउआ, हाँ बेटा। Mummy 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 mummy. अरे, mummy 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 की मम्मी बात, मम्मी की मम्मी बात, मम्मी की? आई बहुते खुशी के बात है, खुशी के बात है। के बात? हाँ मम्मी, अरे, बहुत खुशी के बड़का बात। खुशी के बात है। देखी। तोला पता छो हमरा स्कूल में गर्मी छुट्टी हो गेले। ओ तै दुआरे बच्चा एते खुश छै। या या या, गर्मी छुट्टी हो गेले, गर्मी छुट्टी हो गेले, गर्मी छुट्टी बुझो। हो गेले। तऽ एहिमे एते खुश होके कोन बात छै? गर्मी छुट्टी तऽ हर साल होइ छै। हाँ केना ने खुश हेबै? आय एहि बेर गर्मी छुट्टी में हमरा मोन या कि कतौ तू चल घूमै ले। वाह, घूमऽ के मन तऽ हमरो या, यही बहाने कम से कम हमहूँ तऽ घूमि ले। लेकिन एक मिनट, तोहर बाप तऽ एक नंबर का कंजूसुआ हो, मान तो कने मान तो बाहर जाला घूमे ला से की पता। पप्पा के तऽ मनबे के तोला तऽ जादू छौ ना, तू तऽ धूम नाच में पप्पा के मना ले छी। से केना? अरे हमरा सबटा पता छै ना। हाँ तू केना पप्पा के मनेबी हम सबटा बुझै छियै। नॉटी बॉय। नॉटी बॉय मतलब बदमाश पापा? नहीं नहीं, बदमाश तो हम छियै, लेकिन मम्मी कतऽ गेलै? हेलो। हाँ हेलो। जनाब कतऽ छियै अपने? अरे कंपनी के मीटिंग छै, उएह में जा रहल छियै। जतऽ छी ओतै गाड़ी रोकि दिअ। से किया? घर पर ने बहुत इमरजेंसी भऽ गेल हन। पता यऽ जते जल्दी भऽ सके अहाँ आबि जाउ। इमरजेंसी भऽ गेलै हन? की बात कऽ रहल छियै? अरे आखिर की बात भेलै हन, जल्दी बताउ, अहाँ तऽ हमरा दिमाग खराब केने छी। बजबै वाला बात नहि छै, अहाँ जल्दी से जल्दी घर आबि जाउ। हे भगवान, हमरा लागैए जरूर घर पर किछु बात भेलै हन, ताहि दुआरे ई हमरा फोन कऽ कऽ बजा रहल छै। अच्छा ठीक छै, हम आबि रहल छियै। ये मम्मी पापा के ठीक लेलकै, मम्मी पापा के ठीक लेलकै, मम्मी पापा तोरा के ठीक। कारण हमरा झूठ बोलऽ पड़लै। वाह, केना ने झूठ बजबी? आय, किया कि आइ जाय के छै टूल पर घुमै ले। ओ, नाम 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 नाम। अब पापा के इंतजार छै आबै के, पापा एते आ छोड़े चल जाय के गाड़ी में बैठ के हुल्ले। पापा मम्मी मम्मी पापा आबि गेलो गे। मम्मी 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 पापा आबि गेलो, पापा आबि गेलो। पापा आबि गेलो? हाँ जल्दी जन बैग पैक कऽ ले। हाँ, हाँ बैग तऽ पैक भऽ गेलै। एक काम कर, पहिले दुनू गोटा नुका रहै छी। निकालो जी। हाँ। छे किया? से किया, तोहर पापा जखने बाहर अयथिन तखने अपना सब हौ सजा कऽ हुनका सरप्राइज दे। ये ठीक है बात। हाँ जल्दी से निकालो। गेट बंद कर, गेट बंद कर। आब एतै कहानी में मजा। कहाँ गेलहुँ, कहाँ गेलियै, कहाँ गेलहुँ ये? ओ आ, ई कोन मजाक, ई कोन मजाक? पापा आबि गेलै, पापा आबि गेलै। एक सेकंड, पहिले ई कहू अहाँ एकाएक हमरा किया फोन केलहुँ और अहाँ कहलियै इमरजेंसी छै? कोन इमरजेंसी छै? छै तो इमरजेंसी, पहिले सांस लऽ लिअ कनि आराम से, ओकर बाद बताबै छी। हाँ। अंदर तऽ आउ। चले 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 चले। ई कोन बात भेल, ई कोन बात भेल अहाँके? आँय, एकाएक हम जा रहल छलहुँ मीटिंग में, कंपनी के मीटिंग सँ, आ इमरजेंसी छै एकदम जल्दी आउ। अहाँ जेनाहिते कहलियै तेनाहिते हम ब्रेक मारलहुँ आ ब्रेक मारिते मारिते दौड़ल एलहुँ। हे भगवान, हमर तऽ करेजा उड़ि गेल छल। हम सोचलहुँ जे नहि जानि की भेलै नहि भेलै, एकाएक किया अहाँ फोन केलहुँ। अरे बौआ, पापा के गिलास पहिले पानी दही, पानी पी कऽ सांस लेथिन, ओकर बाद बतेबै। ओके, हम तुरंत लाबै छियौ हम पानि पापा ले। ई कथी ड्रामा छै नया? ड्रामा ने, बस ऐसे ही इमरजेंसी काम छै तें दुआरे बजौलहुँ हन। कोन इमरजेंसी काम भेलै? आँय, दिनो के इमरजेंसी काम भऽ जाइ छै? अरे हमर काज नहि छै। तब? बौआ के जिद छै कि कहीं बाहर चली घूमे ला। बाहर चली घूमै ले? हाँ। पढ़ाई लिखाई छोड़ा दियौ गर्मी- आ बाहर चलिए घूमै ले? अरे बाबा, गर्मी छुट्टी भऽ गेलै ना। गर्मी छुट्टी भऽ गेलै? बुझा गेल, बुझा गेल। गर्मी छुट्टी भऽ गेलै मतलब कि फेर 50,000 के खर्चा। पिछला साल एनाहिते गर्मी छुट्टी छलै हन और कहैत कहैत घुमैत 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 कहाँ से कहाँ, कहाँ से कहाँ लऽ गेलै और 7 दिन तक घुमिते रहि गेलै। एहि बेर कहाँ के प्लान छै? एहि बेर? हाँ। जहाँ प्यार से अहाँ लऽ चलू। बुझक, हम तऽ कहै छी कि जे सब आदमी चलै छी मंदिर में आ गाँव के बाहर जे डिहबार स्थान छै ओतऽ कहबै हरे कृष्णा हरे रामा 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 हरे हरे। एहिसँ बढ़िया जगह और की भऽ सकैया? देखियौ मंदिर ना में ना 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 ना, मंदिर में नहीं जाके हरे लामा हरे कृष्णा को ले ले। तऽ हमर बेटा के कहाँ जाय के छै? ए बली दूल बली दूल तूल पर जाय के छै, खूब एंजॉय करबे। एना करबे, खूब मस्ती करबे। एशिया के हिंद महासागर चलबही? ये चल निकल, जेना बुझाइ छै लॉटरी लगले हन। आइयो लोग किया कमाई छै? बीबी बच्चा ले। आ जब बीबिया बच्चा खुश नहीं रहते तो एहन कमाई में आग नहीं लगता हैं? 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 बजर नहीं खसता। अरे ए हमर जान प्रिय, ई ई आगि लगे आ बजर खसे वाला लक्ष्मी जी के नहीं कहल जाइ छै। अच्छा। हाँ, पैसा जे होइ छै ओहिमे लक्ष्मी जी होइ छै, लक्ष्मी जी के आदर करी, अनादर नहीं करी। ओहो, आग लगो बजर खसा तोहर कमाई में राजा, तोहर कमाई में चला दूर हटा, हो चला दूर हटा। हम दूर हटि जेबै तऽ फेर लग में के रहत? उं? अरे ये ना जे रुसबै ये रानी, अरे ये ना जे तमसेबै ये रानी, के कहतै भोरे गुड मॉर्निंग ये। हम कह देबा पापा। जब दो बड़े बात करते हो तो बच्चे को बीच में नहीं आना चाहिए। काहे? सर, चल चल पीछे। किया तमसाइ छी? अहाँके तऽ कहलहुँ ने, अहाँ तैयार हो, जतऽ अहाँके जेबाक अइ ततऽ लऽ जाय लए हम तैयार छी। तऽ एना करै छी, हम नैहरो फोन कर दै छियै आ कभी भैया भौजी के तैयार भऽ कराय ला ओहो संग चलतै। हँ, और दू चारि गो के फोन कऽ लियौ। हम कहलियै एकरा दुनू के लऽ जेबै, आब देखऽ कहै छै नैहर फोन करबै। ई नैहर केकरा फोन करतै? हेलो फोफी दाई, ये की हाल समाचार है ये? गेदा गेदा, ये कते दिन पर फोन केलिए ये? कहला बौआ के गर्मी छुट्टी भेलै सब गोटे घूमे के प्लान बनौलियै, चलबै घूमे साथे? ए बौआ के गर्मी छुट्टी भेलैया, घूमे लए जाइ छी अहाँ सब? ये दाई, अहाँ के भैया तऽ हमरा नहीं जाय देतै। अच्छा ठीक है, हम पूछ कऽ कहै छी अहाँ के। पूछ लिया ना भैया से, बड़ निक लगतै सब गोटे साथे घूमे जेबै तऽ। छोरा तते ने बदमाशी करै छै कि कुछ कहला के देखो ना, सनरूप सब बाहर निकलल छै, बड़ बदमाशी करै छै। भौजी भैया से पूछ के मना लिअ ना, चलू ना तैयार भऽ जाउ ना, बड़ नीक लगतै। दाई ये, अहाँ के भैया से पूछ कऽ हम कनी देर में फोन करै छी की? ठीक छै, जल्दी पूछ के फोन करू हमरा वापस, ठीक छै? भऽ गेल अहाँके नैहर बात? हाँ भऽ गेलै। और कहि दियौ, और दू चारि जगह फोन कऽ दियौ अहाँ। अच्छा। ना बता खिसियाई किया है? अरे बढ़िया रहे, जते लोग रहे ओते नीक लागैत रहे। अरे ककरा लऽ जेबै? भैया और भाभी के लऽ जेबै? कोन सार अहाँके भए जे छै से काबिल यऽ? ऐं, ओ बेलगोबना के लऽ जेब, गोबरक चोत के? ऐं? अरे पापा, मामो मामो जते आ मामियो। हाँ रे बौआ, कहली के तैयार भऽ के रहला। हाँ, भए भौजाई के लै लए जाय पड़तै अहाँ ओतऽ की? हाँ रे, नहीं अखन उ नहीं कहलकै भौजी, हम पूछ के फोन करै छी। यानी अखन कन्फर्म नहीं भेलै हन? अखन कन्फर्म नहीं छै, तब तक चलू ना, चलै छी। हमर गाड़ी के ताला मारि के आ भागि गेल चाभी लऽ के, तब लऽ गेल छलहुँ ताला तोड़बाबै लए मिस्त्री लग। आ पकड़ा जीते तऽ ओकरा तऽ हम टांग हाथ हम छोड़ा दितियै। हम एते बजे उठन्नर दैया छोड़ा सब से लैते आ मोगिया हमर तेहन यऽ, ओकरासँ हम तंग रहै छी। भरि राति हमरा जगेने रहैया आ भरि दिन से हम काम करैमे बिजी रहै छी। एक सिलेंडर के हम छी, हमर मौत जे 4 सिलेंडर के ओहिमे हम केना सकबै हम? आ उ से हमरा तबाह करैत रहैया। एते हम नहि तकलीफ। मम्मी के, मम्मी के कहलियो कि दुकान पर लुकी ना किछ खायब हम। हाँ, बकरी शुरू भऽ गेल अखने सँ। ए पापा, ओ ठंडा पीबै। अरे अखन बहुते रास्ता छै अखन बाकी, जतऽ जे हेतौ से हेतौ, अखने तुरंते घर से निकल ले। नहीं नहीं नहीं, कुल कुलो कली दाग ना। बुझियौ। यौ आँ? गर्मी बहुत छै, पिया दे ठंडा, जिद करे है त। आइए ओ ठंडा। चलू आगे चल कऽ देखै छी, अगर कोनो दोकान हेतै तऽ रोकै छी। रोकियो, चलू। हाँ, जल्दी जल्दी ये। ये के दाय के दाय, कतऽ रहै छै ये? ये की भेल? तुम तुम तऽ हुआ कई बेर हम एलियै बाड़ी में से खोज के चलि गेलियै। गाड़ी जब के ताला मारि देने छलै छौड़ा सब, ओकरे गेल छलै मिस्त्री बैंक तोड़बाबै लए। हे एगो बात कहू? की बात है? हे सुनियौ ना। हाँ। कहली कि गर्मी छुट्टी छै। हाँ। आ फूफी दाय पाहुन आ यहाँ के भगना सब जाइ छी घूमै ला, ए, कहलकै चले ला, चलू ना अपना सब घूम। जादे फुराइया अहाँके घूमै पर जादे ध्यान होइया। ई उपजे न छै घीरा सजबै से के बेचतै से कहू? घीरा सब जन उपजबैले छियै तऽ सब दिन बिकतै, सब दिन हाट बाजार जेतै। आ पाहुन जाइ छै घूमै ला, कते नीक लगतै। आ ओहो पाहुन अपना गाड़ी से जाइ छथिन घूमै ला। अपना गाड़ी से जाइ छै? हाँ। अहाँ जते हमरा दिमाग रहतै तब ने, कमाई पर ध्याने नहि दै छी। आम के सीजन छै अखन, कमाई के सीजन छै कि घूमै के सीजन छै से कहू? एनाहितो अहाँ राइतो में करैत रहै छी। कुछो जब कहै छी तऽ कहै छी कि हम भर दिन के थके हुए हैं, हम नहीं जागेंगे। आ दिन में कहूँ कहबै जाय लागी तऽ नहीं जा, नहीं जा। भरि राति अहाँ बेटा हमरा जगेने रहै छी आ भरि दिन हम ओंघाइत रहै छी। हैं? तऽ राति रातिमे हमर बात नहि मानै छी राजा जी तऽ दिनमे मानि जाउ ने। केना ने अहाँके बात मानै छी राति के से कहू। सुनू ने, हमरा घूमे जायके मन छै। घूमे जायके मन ये? हाँ। देख आब की कयल जाय हमरा से नहि के। अहाँ हाँ कहि दियौ ने। अच्छा चलब। हाँ सच में? हाँ सच में। तब तो हम जा रहल छी। फपी जाय क्या खनिए क्या खनिए फोन कऽ के आ कहि दै छी कि हमहूँ जेबै। हाँ बेबी आइए दुकान है। रुकै। आइए। चल। जा कहि दियौ। अरे ठंडा लए जिद केने रहै छै। कथी लेबै आउ ने? ठंडा ले, ठंडा ठंडा। कल एगो ठंडा दऽ दक, छोटका डिब्बा दऽ दक। जल्दी दे, जल्दी दे। दऽ दक। कोन वाला लेबही बुआ रे? देखी ने, अमूल वाला छै, ई वाला छै, कोन लेबहक? नहीं। हाँ? स्प्राइट वाला, स्प्राइट वाला। स्प्राइट वाला, स्प्राइट एगो। हाँ ले, पैसा काटो। हाँ। ले। बले, चल बले, पी पी। बले। खोल खोल पी। एक मिनट। एगो और दऽ दक, एगो और दऽ दक स्प्राइट। यो भौजी के फोन एले, कनी हाँ? बतिया ले छी। पूछियो पूछियो कखन एतै। ले रे पापा, तू पहले पियाक ना। हेलो। हाँ हेलो फोफी दाइये, अहाँके भैया के कते कहलियै यऽ तऽ मानि गेलखिन हँ। कहली कि आउ ने, हम पहिर ओढ़ि कऽ तैयारी छी, अते खाना पीना खा लेब, सब कोइ साथे चलब। अरे कथी ला खाना पीना के एते कर लगे झमेला? खाना पीना के चक्कर में लेट भ जेते ना। अरे किछो लेट नहीं होते, आउ 2 मिनट खा लेब आ खा कऽ सब कोइ साथे चलब। अच्छा ठीक छै, ओते जिद करे छी तऽ हम आबै छी, रखै छी। की भेल? बात भेल? हाँ भौजी कहे कि घरे पर में आवे ला। आ बुझियो, आब जाओ घर पर में, तै के बाद जेतै घर। अरे नानी गाँव जबाक। हाँ वो खाना पीना बना लेलकै भौजी, कहे खाना पीना खा के तकर चल। बाद। ओतऽ खाना खा के ओहिके बाद जाके चलल जेतै। ए, तब तऽ चल और पकड़ू मजा आइ गाड़ी में गेलै, बैसू। हाँ, नीक। गाड़ी में बैसू। चल बेटा। तू यानी कि आब अहाँके नैहर जाय पड़तै? हाँ डायरेक्ट हमर नहीं है। बुझह कि ई तऽ फेरा वाला बात भऽ गेलै। अरे कोन फेरा वाला ऐं, बात? आब अहाँके नैहर जाउ, ओतऽ जाकऽ फेर समय लगतै, तऽ कखन उम्हर जेबै? कहै छियै घुमैयो लए जायब आ नैहरो चलू। अरे कुछ समय नहीं लगते, बस जाए के छे, खाना पीना खाए के छे, निकल जाए के छे। खाने पीना के चक्कर में लेट हेतै। अरे भौजी जिद केलके त कथी कर ओ सकै नहीं छियै? तो पापा, स्कूल हमला सबके क्या दिन बंद है छै पता है? हाँ। बीस 22 दिन। ने तोहर आ बीस स्कूल 22 बंद होई- दिन घूमबै। ने तोहर स्कूल बंद होइतो आ ने एते फेरा लगितो। ए, चला रे चला रे, खूब घूमब। कते अपना सुंदर सब आदमी छलिए, चलितू घूमै लए, तऽ ने नैहर चलू आ भाय के संग करब, भौजाई के संग करब, आ फेर फोन एलै आ एहिके बाद जाकऽ कहलकै आब हमरे ओतऽ आउ। आब ओतऽ खान पियन में लेट करबै अहाँ? कोई बात नहीं, अहि के बहाने कम से कम ससुराल तो घूम लेब ना। एगो बात सुन लिअ, खान पियन में ज्यादा लेट नहीं करे के छै। ठीक छै बाबा, नहीं लेट होते। हाँ, अहाँ निकल। चलू पहले, जाय में लेट नहीं करू। चलो छुट्टिया आइले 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 आइले, गल में छुट्टिया आइले आइले आइले। बदमाशी करो। ए। नीचा उतर लड़का, ए, नीचा उतर। ए पापा, निक लागे छै हवा में। नीचा उतर ले। ए बाबू, ए स्पीड नीचा गाली। आओ। नीचा नहीं उतरता, नीचा उतर रे। नहीं, हम नहीं उतरबा, चला। चल नीचा बाबू उतर। नहीं नीचा सोना उतर। अब जा। नहीं, गाड़ी के बाहर हाथ पैर नहीं निकलबाक चाहिए, पता छौ तोरा? जे कखनो भी किया? खिड़की के अंदर हाथ पैर रहबाक चाहिए। आ बच्चा छै तू, शैतानी कर रहले हन। आ वैसे भी ऊपर जाइ छी तू, पेड़ पौधा कते छै, अगर कोनो डली से लागि जेतौ तऽ? सही बात। चल, चल, सही चल, बात। चल, लेट होइ छै, चल। चलो ले। कहाँ गए हैं? हाँ। दाय पाहुन ने। कहाँ एलखिन अभी तक? नहीं एले हन? नहीं। कल कभी के रास्ते में छी। अरे अब आबिते हेतै ना, रखले हाले ले दूगो तरुआ उनटा दै छियै तऽ नीक मनी घर के छै पाहुना, एहन खाना देबै खाय ला? दालि हम चलि गेल छलियै सैलून बनबै ला कनि। दानी बनाबे गेल छलियै? हाँ, हाँ, हाँ। भने बना लेलियै। आइ कल कहाँ लोक लगै छै देखे में। लागै छै ने बढ़िया? बहुत सुंदर आइ लगै छै ने, तऽ अहाँके मुँह तऽ सुगर लेखन लगै छै। तऽ अहाँ कहाँ पेन्हलियै साड़ी सब? गेदाय गेदाय, कई गो हमरा साड़ी खरीद के आनि देले ये। एगो हमही छी जाय घर में छी, ना तऽ दोसर में चलि गेल रहिती के। एक दिन नीक साड़ी हमरा खरीद के देते कहियो नहीं। के गो साड़ी है आ से नहि पेन्है छी, खाली पुरनका सब वाला साड़ी पेन्है छी। कहाँ कहाँ है साड़ी? छै ने, पेटी में रखने छी। पेटी में एक पेटी भरल छी, उ तऽ नैहरा से भेज दैया तऽ पेने छी। अहाँ तऽ जितना सब्जी बेचै छी सब रुपया जमा कऽ के रखै छी बैंक में। कहै छी घर द्वार बना, तऽ नहि नहि बनेबी। नाम नाम नानी गाँव आबि गेलियै, नाम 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 नानी गाँव चलि ऐ एलियै। छोड़ा। आय। नानी गाँव आबि गेलै। एक नानी गाँव के रोड तऽ एहन छौ कि गाड़ी के रोडे पर ठाढ़ करऽ पड़लै। भरि दुनिया के रोड बनि गेलै, अहाँ के नैहर के रोड अखन तक नहि बनल हन। अरे आइ न काल्हि बनि जेबे टा करते, जे बनि जेते अपन कार दूर अथी गेटे पर में लगायब। आ सुनू, ज्यादा समय नहि लगायब जे छै से। ए पापा, आम के फल एलै। देखी देखी देखी, अखने करऽ लगले अथी। शैतान, जल्दी आ। कहाँ गेलो ए साला साहेब? भौजी। बाप रे बाप। बैसू बैसू। ए हे हे, जाओ भेंट करू, भेंट करू, भेंट करू। के मामी। भेंट करू। अखन खुशी रह, अखन खुशी रह। आहा हा, किए ए हमरा से गाला मिलिया ये? ए हे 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 हे, सर सरोजनी जी, कहाँ गए साला साहब यो? ये ले ले, बैसू बैसू पाहुन। की जा झाड़ के इमर आओ। फाड़ फाड़ के। फाड़ फाड़ के। हेलो हेलो। गुड मॉर्निंग। गोर लगै छियै मामा। नीके रह बौआ, नीके रह। और साला साहब बढ़िया? हाँ, बढ़िया बढ़िया। बाप रे बाप, दुनू प्राणी टनाटन छी एकदम। बहिन कहलक जे हमर भाय भौजाइ नहि जायत तऽ हम नहि जायब, तऽ हम कहलहुँ चलू। ए तैयार छक मामा हौ? हाँ, तैयार छी तरुआ बौआ। बनि रहल छै हाली हाली। जाओ ने तरुआ उल्टाओ ने, जल्दी जल्दी खाना, जल्दी खाना। जाओ रे लड़का, जल्दी जल्दी खाना खो, जल्दी खा। जा ई सब बनाके कोन जरूरी छलै भौजी? आगे सादा सिंपल दाल तरकारी बना लेती बा। हाँ हाँ हाँ, जरूरी नहीं छलै। अहाँ एते दिन पर सासुर से एलियै या एक दिन हमरा चलि जेबै घुमै ला तऽ एतनो ने हमरा खर्च। अच्छा, ए, जे कथी के बनेलियै ये? कथी के बनेलियै? तरुआ बने तो मामी। अरे कोनी भरा के जल्दी लाउ ना खाय ला। कहलहुँ साला साहब, कथी धंधा पानी चलि रहल छै? धंधा पानी चलै छै, एखन आम के सीजन छै ने। हाँ। तऽ आमे के कारोबार केलहुँ एखन। आम के पैकारी करै छियै? हाँ, हाँ, हाँ। नहि नहि, चलू बढ़िया यऽ। जे हैत घर दुआरि बनाउ ने, अहाँके कहलहुँ जे छै से घर दुआरि ठानू, जे मदद हैत हमहूँ करब। मोन में छियै एहि ने आम के सीजन खत्म हेतै तऽ एहि बेर बनेबै घर आइयो दुआर। 5 साल भऽ गेल, धिया पुता कहिया हैत? ऐं? हम कहलहुँ जे भोजे भात मे इकट्ठे जाबी तऽ कहि देलकै बीच मे गर्मी छुट्टी छै, ताहि दुआरे हम एलहुँ, नहि तऽ हम तऽ कहलियै डायरेक्टे भोजे मे जायब। कनिया के छै कि नहि धिया पुता? अखन कहाँ छै, अखन रहिती तऽ झरकल निकलती बच्चा। झरकल? तऽ नहि निकलते, गर्मी छै ने। बुझियौ तऽ गर्मी मे झरकल बच्चा होइ छै। हमहूँ गरम रहबै। हाँ। आ हमरो परिवार गरम रहतै तऽ झरकल निकलतै कि नहि? बड़ा लेकिन खच्चर छी अहूँ लेकिन। अले बुआ रे। हाँ। मामा के खाना दैता। ला अमलो दे, अमलो ला, ला। लिअ, भोजन आबि गेल, भोजन करू अहाँ। अमलो भोजन दे, करू। अमलो दे, अमलो दे। बुझह ए कते करऽ लगलहुँ अहूँ सब जे छै से देखियौ। बैठ बेटा। बुझहक तिलकोर के तरुआ तऽ रहबे करै छै सरहोजनी के अथी मे। ई कोन तिलकोर या भेनारी सन के ये? जेने भेनारी से तेहने तिलकोरो के। यौ पाहुन, कते खोजलियै तऽ तिलकोर के पत्ता मिललै। हाँ। हम कहलियै पाहुन ला दूगो अहाँके तोड़ि दै तिलकोर के छियै। बड़ा खाना पसंद खा है। लिअ तब गप तप करऽ। ई कथी के छै? तिलकोर छै ना। तिलकोर के। हाँ। तिलकोर के पात मिलै छै ये? हाँ, मिलै छै। जंगल सबमे रहै छै। कोनो अपना सबके कथी बाजार है जे नहि मिलतै? गाँव में सब चीज मिलै छै की भौजी? हाँ। ए, ए, के कनि दालि किनल है हो? ये ए तलुआ बनल है, दालि बनल है, भात बनल है, तरकारी बनल है। को की को कहियो बौआ, हर बार में इहो बनेलको नहि तऽ भेराइटी के कमी रहै छै। सब गोटे बैठ के खाना खाइ ले छियै, एके बेर आम धऽ देले हँ काटि कऽ, खा लेब क्या? बुझा के आमो लऽ एलियै? हाँ। हम तऽ कहलियै आम रास्ते में हेतै। बुझक सरोजनी जी, रास्ता में कते करऽ लगलहुँ अहूँ जे छै से। कहाँ किछु केलियै आइ? कदुआ के सब्जी है, दालि बना दू, तरुआ बना दिली, आब कथी भेलै? अहाँ तऽ बैठ के की मुँह ताकबै कि अहूँ खाना खायब सबके? ये दालि, निकलऽ कहीं अहाँ जल्दी। सब खाना फेर परसे नहि नहि, परसे। साथे खाओ, साथे फेर निकलबै। हाँ, निकलऽ कैसे जल्दी, नहीं तो फिर हमरा पे खींच अरे लेती। कोई बात नहीं है, दू चार गोरहा लेली खाली, अहाँ सब पहिले खाओ, फेर परसन देबे के होतै ना। नहीं फिर नहीं तऽ। ओ, निकालल छै तऽ खाना लकैया। आब कहू, अहाँ कहै छली कि नहि जायब अहाँके नहिरा, अहाँके नहिरा नहि जायब, कहियो एहन खाना कतौ खाय ला मिलत हमर भौजाई के नहि, हाथ एगो के? बात जे छै देखियौ, अहाँ कहब जे बड़ाई करे, बड़ाई करे वाला बात, चूल्हा परका खाना के स्वादे अलग रहै छै। चूल्हा परका जे भोजन होइ छै ने ओ स्वादिष्ट होइ छै। सही बात कहला। आब कहियौ। नीक लागे है मामी हाथ के खाना। हाँ, तऽ रहू एक महीना, सब कोई खा पी के जाब आराम से, एक महीना गर्मी छुटे ने तब। रहि जो, नहि तो मामी में आधा रहै छै, नहि दिक्कत छौ। आगे दाय, हम पाहुन के आगू में केना खइये, केना कोर उठै, हमरा लाज लगैया। दूर जाओ, कोन जमाना में जियै छी अहाँ? अखन तऽ देखै छी भाव भैंसुर एक जगह बैठ के खाइ है। आँय, अहाँके तऽ ननदोसी लागत तऽ बैठ के खा नहि सकै छी अहाँ? तऽ हुनका साथे बैठ के खा सकै छी। नहि, हम नहीं घुमि जाइ छी। खाउ अहाँ, से खिला नहि बनू। मामा तलुआ चलि गेलै। सोचि गेलै बौआ। मामा ले ने तऽ कोन तो। देखै छी, देखै छी, अपन सबटा तरुआ खा गेलै हन आ उहो में से छीन लेलकै हन। यौ साला साहब, डटे नहि छियै एकरा? की हेतै? हमरा बहुते नीक लागे हो पापा तलुआ। आ देख लिअ, सफर में जा रहले हन हैं आ तरुआ खा रहले हन आ रास्ता में पेड़ लऽ के तऽ बुझि जइयौ की करबै हम। ए हम ओ नहि छियै जे पेलबा। आइए दाइ, ये सुनलिए घूमे ला जे लोग सब जाय है तऽ स्विमिंग पूल में कछिया पहिर के नहाय है। हमरा हम नहीं जाब नहाय ला ओहिमे, हम से कहि देलिए हतै। दूर जाउ अहाँ, हमहूँ अकरहर करै छियै भौजी, कैला नहा ले जेबै अहाँ आँय ओहि स्विमिंग पूल में? अरे ई सब बात छोड़ू ना, हम तो सोच के ई बात खुश छियै कि अपना सब गोटे गाड़ी में बैठ के साथे जे हंसी मजाक करते जेबै, हाँ हाँ ही आहा, कतेक नीक लगतै ये भौजी। जाइ छी गर्मी छुट्टी मनाई लेबै ना, हम मामा मामी छै जे छी बिकिनाई लेबै ना, मामा मामी छै जे छी बि कि नाई लेबै ना जाइ छी, जाइ छी गर्मी छुट्टी मनाई लेबै ना, जाइ छी, जाइ छी गर्मी छुट्टी मनाई लेबै ना। देखै छियै छोरा के कते खुश छै से। हाँ, से तऽ बौआ आँय? बहुत खुश छै। खूब खुश यऽ ई, आ मामा मामी के कोनो परवाहे नहि छै जे कतऽ यऽ हमर भगिना। आँय? आ कहै छै जे मामा से हम जेसीबी खरीदा लेबै आ मामी से। ये एकर मामी, ये बौआ के मामी। अरे बोलियौ ना। कहलिए ढौआ लऽ कऽ एलियै हन ने। एके गो हमर भगना छै दुलरुआ, तऽ किया नहि खरीदबै? ओनाहितो कहै छै मामी में आधा होइ छै। हाँ, हाँ। मामी में आधा, मामा करे बाधा, मामा बाधा नहि ने करि रहल छै। ए मामा तऽ दांत फैल रहल छै हो पापा। हाँ। बाधा करी। ए ओनाहितो हमर मामी देखै छै आग एकदम टिप टॉप है। हाँ। हाँ, मन तो आया हमरा मामीए से बियाह करा दैत। बाप रे बाप। मुंह बंद केला तू? मामी के लोग केना कहै छै? कब ना मजाकुआ लगते ते कब ना। छोरा लेकिन अखन जे छै से खूब खुश यऽ। कहियो तऽ जे छै से जाय नहि कतहु घूमै लए, पहिला बेर गर्मी छुट्टी में बेचारा के घूमऽ के मिलल हन आ सबके साथे जा रहल छै, तऽ खूब खुश यऽ बेचारा। रहतै कोना? केना नहि लबै खुशी हो, बारहो महीना 36 दिन देखै छै के स्कूल में पढ़ाई करे पड़ैया, आइ साल में आइया 20-22 दिन के छुट्टी मिलल हन तऽ हम खुश नहि लहू। आइया फोफी दाइ। हाँ, भौजी। कतऽ घूमे जब? आब देखियौ ने अहाँके पाहुन कहाँ लऽ के जाइ छथिन। आइयो पाहुन। हाँ। यो कतऽ जेबै घूमै लए? घूमल लए हमरा मन करैया चलल जाय। हाँ। अपने मिथिला के एक पर एक जगह छै, जेना दरभंगा में श्यामा माई मंदिर भेलै, हाँ। मनोकामना मंदिर भेलै, एहिके बाद जाकऽ जे मधुबनी में अहाँके उच्चैठ मंदिर भेलै, हाँ। ए कमतौल में अहाँके जे छै से अहिल्या स्थान, बाप रे बहुत नामी गामी छै अहिल्या स्थान सब। हाँ। गर्मी छुट्टी छै, देखियौ तीर्थ स्थान गेलासँ की हेतै कि पूजा पाठ भी भऽ जेतै, घूम फिर भी लेबै और पूजा पाठ से मन के शांति भी होइ छै। और एहन धार्मिक जगह जाय जतऽ बच्चा के किछु ऐतिहासिक जगह जाय जतऽ गेला से बच्चा के किछु ज्ञान मिले। देखियौ यौ पाहुन। आँय? अपना सब बतियाय में लागि गेलियै आ ई मर्दवा नींद घीचे लगलै। बुझक बुझक दिनो के सुतै छथिन। ये उठाउ ने ये सरोजनी जी। नहि देखै छियै, कहै छै भोर भऽ गेलै। बुझक उठा के राखू, नहीं तऽ मर्दाबा एना सुतल रहल तब तऽ धियो पुता बाद में जाकर नहीं हैत। अरे चुप रहू अहाँ। ये, बाप रे बाप, गाड़ी जेना लागै छै गेनहेलै ये। कैला? ई के छोड़ल के परमाणु बम? ऐ? रे। रे लड़का, तुम छोड़ा रे? पापा। हाँ, बुझ गेलियै, तरुआ एकरा नहि पचलो। छलियै, कहै छलियै छोड़ा के नहि ज्यादा खुआबै लए, मामी एकरा तते तरुआ नहि खुएलकै, ओकरे असर छै जे ई भऽ रहलै हन। ऐ रे, एते तरुआ कथी लए खाल नहि पचै छलौ तऽ? पापा, आब खा लेलियै तऽ की भऽ गेलै? खा लेलही तऽ पेट गुलगुलाय लगल। देखी देखी देखी, पूरा महकै छै। हाँ, ई, आ, ए हे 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 हे। रे, रुक ना, रे। ये लड़का बड़ा बदमाशी कर रहा है, बड़ा बदमाशी कर रहा है ये। हाँ, जाला पिला। यौ। तो तो साइड में गाड़ी रोक दे, वरना ई गाड़ी में कह देत। तो चलो आगे चलो ना, आगे बस यहाँ से कटा लेते हैं। करै छी? पापा, हो, आम एतै से रे हो। आम बाद में जे छै से आम बाद में देखै करे। छी? एतै से रास्ता कटा लै छी। चलू ना, चलू, जे जगह अहाँके नीक लागे, चलू। की? हाँ, चलू शॉर्टकट ना। में इएह गाछी तरफ रास्ता मोड़ लै छियै। हाँ। इम्हर से रास्ता शॉर्टकट हेतै, बुझलियै? हाँ। इएह माहे चलै छी। हम जाला कतऽ पिलबा? आगे चल, आगे चल, रुकू, रोकै रुकू, छियौ। रुकू। देखियौ देखियौ, एकरे जकाँ जे छै से धिया पुता सब छै गाँव घर के, सब जगह स्कूल बंद भऽ गेलै ने। हाँ। देखियौ सब गर्मी छुट्टी गाछी में मना रहलै हन। हमरा जे काचलै, हम बदमाश छियै जे। तू तो ओकरो सबसे बदमाश छै। हाँ। यौ सारा साहब, कहाँ नुकायल छियौ? अइया, यौ। बाप मामा, रे तोरा बाप। जाला लागला। बुझियौ। हमरा किया लागल? भाओ लुका नो, आबू लुका नो, बहुत जोर चले गेल, बलदाच नहीं है तो। चल, लुका, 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 हेलो। लुका। चल उतर। लुका। उतर। ये एना करियो, अहाँ जइयो ना साथे। अरे चल लेते उ। हैं? चल लेते ना। रे लड़का, आय। ऐ सुन, तू आ अपने जो। अखन कतऽ हम जइया? गधा एतेटा भऽ गेलै हन, आ तोरा अखनो 4 आदमी जेतो गो। कतऽ जइया? बाबा, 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 बाबा। गाछी छै, उम्हर चलि जो। कोनो साइड में चल जा ना। ठीक, गाँव में अमल जाइ छियै तऽ। जो, जो। जल्दी आइहे। या, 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 या। ई, उ, उ, उ। छोरा गेल हन, आब आधा घंटा के बाद आयत कुछ ना। हाँ। तब तक एना करू कि बाहर में हवा बरसात ल लिअ। सही बात कहै छी। कनी देर टहल बुल लिअ, फिर फ्रेश भऽ जाउ कनी। हाँ, वैसे भी डाँड़ दुखै लगल हमरा बैसले बैसले। हमरो डाँड़ दुखा गेल। आहा। अखन से दाइ बैठल बैठल। नीक लगैया ने, सब दिन ओहि महल में रहलहुँ अंदर बंद, कनी घुमो टहल लिअ ने तऽ नीक लागै छै ना। अखन आम के महीना सब छै। हाँ, तऽ हाँ, की विचार? मचान पर में देखियो ने कते लोग सब छै, चलू ने उम्हरे सब में घूमै छी। ठीक छै, चलू ने। आउ, चलू। बस जो झाला लागल या बाप रे बा। या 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 या। जो बेटा जो, मरबा बेटा मरबा जो। आज तक ई जंगल में जी एले हन, वो वापस लौट के नहीं गेले हन। तोर निश्चित मौत हो, निश्चित। मामी के कहलिए हमरा ओते तलुआ नहीं दिया, नहीं दिया, आ तैयो जबरदस्ती मामी हमरा खुआ देलक आ पेट घला देलक ना। आय बुझा तऽ केहन चिकन जाइ चलू मम्मी पप्पा चाहते सब कोला चल जाइ चलू एकदम घूमै लए, आ से देख लचते में जाला लागि गेल। आई केहन लागल आम? छै ने बढ़िया? बड़ा सुंदर। घर पर में बड़ा नीक छै। रहितियै तऽ ई मिलते? नहीं यो, ई पेड़ में से धबाक देवर गिर ले पटाक से ना हम खाय छियै। ई ना आम पेड़ में से घर पर कहाँ मिलते? की साला साहब, केहन छै आम यो? ई आम तऽ बड़ी मस्त छै। है, लेकिन जे बात छै कते नीक, कते आनंद आबै छै यो गाछी में। आ एहि में रहि के की करै छै एहि वाला घर में? ई मचान भेलै, ई घर नहि भेलै। आँय? इएह मचान पर बैस कऽ आम के गाछी पूरा ओगरै छै, आ नहि ओगरतै तऽ आमे तोड़ि कऽ चलि जेतै। अच्छा, यानी कि दिन रात ओतै रहै छै? मम्मी के मम्मी। आम महीना में लक्ष्मी बिराजै छै गाछी बिछी, गाछी वृक्षी में। जा कऽ देखो, एखन सब गाछी में मचान एनाहिते गाड़ल हेतै, आ सब जे छै से एनाहिते ओगरैत रहै छै एहिमे। से तऽ सही बात, कते खुला है, कते नीक लागे, कते बढ़िया हवा लगे है, कते आनंद आवे है। सब दिन घर पर रह कर माय के my bore भऽ गेल छली। अपना के घर पर मकाने पर मकान, मकाने पर मकान, शहर में रहै के। इएह ने बात छै, शहर में एक मकान के ऊपर दोसर मकान, दोसर के ऊपर तेसर, तेसर, यानी तेसर के ऊपर चौथा। खिड़कियो नहि रहै छै जाहिमे शुद्ध हवा आबै। शुद्ध हवा आबै, मकाने पर मकान। आ हवो जे छै शहर में का मकान सब में जे अबै छै, तते प्रदूषण नहि छै, गाड़ी घोड़ा तते ने बाजार हाट में चलै छै कि ओहिमे से गर्मे हवा अबै छै। अरे ओ बात नहि ने छै, बिजली पर पंखा चलै छै आ तो गर्मे हवा ना दैत रहै छै। हाँ, और कोठा सब गरम गरम भऽ गेल। अरे बाजार के बात और अच्छा। गांव के बात में बहुत अंतर छै। अच्छा, ई कहियो एतऽ कोनो पंखा लागल छै? कोनो नहि। आ बिना पंखा के हवा छै कि नहि छै? नीक लगै छै। तऽ शहर से नीक गांव कि शहर नीक, ई पहिले बहुत कहू। हमरा गांव नीक लगैया। अरे शहर से बढ़िया गांव लगै छै, एतऽ के ए आनंद दाइ। कुछ और छै। तऽ अहाँ रहि जायब ने हमरे हियाँ गाँव में? तऽ अहाँके कह के मतलब की, हिनका छोड़ के दोसर से शादी कर लिया? अरे ओ बात नहीं है, आ भैया से कहै के शादी मतलब कऽ छै लिअ। नैहरे में रहि जा, भैया से बियाह कऽ ले। हे देखा देखा, पाहुन के केहन बात बाजै छै। जल्दी जल्दी आम खाओ। कते दूल में पानि छलै, पुला बौएलू तकर बाद पानि मिलल, पानि छुआ केलू। आइ बुझा का आ अले तोली में कोल में झंडा गालल है, बुझा को आय तोली भाई, लेकिन बल चुंदल झंडा आए का। आय एना कह ले छी, ई झंडा के हम उखाड़ के अपना गाली में बांधि देबै। हाँ, कियाकि हम जब सब गोटा जाइ छियै गर्मी छुट्टी मनबै लए आ गाली में बान्हल रहतै, कते नीक लगतै, हवा में खूब उधियेतै एना एना कऽ के। हाँ, नीक लगतै। आ नहीं तो लिखे अगला उखाड़ के लऽ जाइ छियै, अपना गाली में लटकेबै। हे, हे, हे। हम गिल केना गेलियै बुझा? एतऽ तऽ किछु छेबो नहि छलै, हम केना गिल गेलियै बुझा? हमरा बुझाइया पैरमे कोनो ठेच लागि गेल हेतै, ताहि दुआरे गिर गेलियै बुझा। आब छम्हलि के जेबै आ छम्हलि के जाके आ झंडाके पकड़बै आ उखाड़ि लेबै। या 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 या। हाँ, जल्दी साला साहब, बैसू बैसू तऽ बैसू अहाँ सब। चुनालाल, चुनालाल, चुनालाल जा, ई चुनालाल कहाँ गेलै? घरे में नहि छै। की पता, अपना सब ओकरा इम्हर खोजै छियै और उ अपना सबके कहीं खोजैत हेतै। सही बात। चलू तऽ देखिए इम्हरे सब हेतै। चलू जल्दी। हे भगवान, चुनालाल कहाँ रहि गेलै छोरा? ये चुनालाल, ये बौआ कहाँ छी रे? रे बेटा चुनालाल। कतौ नहि देख रहल छियै। कहाँ गेलै ई? हैं? कतौ नजर नहि आबि रहल छै। कहाँ कहाँ ने एकरा खोजलियै? की भेल? कहाँ कतौ देखाइ छै? कते आवाज हाय यो यो, सब गाछे गाछे, बुआ के कतौ नहि नजर आवे है। आँय, की सोचै छियै? हम ई सोचै छियै एते बड़का घना जंगल छै, ओ कहाँ गेल हेतै? हे भगवान। धिया पुता छलै तखन हम अहाँके कहने छलहुँ हन कि ओकरा साथ जइयौ, लेकिन अहाँ ओकरा छोड़ि देलियै अकेला। अब ओ धिया पुता छै, कहाँ गेलै, की भेलै, नहि भेलै, एको बेर नहि, एको बेर नहि उम्हरसँ जे छै से आवाज आबि रहल छै। हे भगवान, एते बड़का जंगल छै, एते बड़का जंगल में कहाँ कहाँ खोजिए, कहाँ कहाँ। रे बाबू चुनलाल, ये चुनालाल, ये हे भगवान, अपना भरि तऽ पूरा जंगल में पूरा चारों तरफ खोजलिए, कब तू के, तू के छे? अरे एते देर से जंगल में बौआ रहल छियै, एगो काक पंछियो नहीं मिलल, और तू तू अचानक एतऽ कतऽ से एलही? हमर चारू ये बगल, चारू बगल तऽ हम खोजलियै, कतौ नहि तोरा देखलियै, अचानक एतऽ कतऽ से? के छी तू? अरे ये हमर घर द्वार है, ये हमर बसेरा है, हम एक मुसाफिर छी। मुसाफिर? हाँ। अरे मुसाफिर तो हम सब छी जे जंगल में आबि कऽ बौक गेलहुँ हन। हमर 12 साल के बेटा यहाँ जंगल में बौक गेल हन और हम सब परेशान भऽ गेल छी। हैं? ए, एगो बात सुन ले तू सब कान खोल के, आज तक ई जंगल में जे हरेले हन उ वापस नहीं मिलले हन, और नहीं तो तोर बेटा नहीं मिलतो। ई जंगल नहीं, जंगल नहीं, ई भूतही, एतऽ तऽ जानवरो आबे से डरे छै, आ तोहर बेटा एलो हन ई जंगल में, तोहर बेटा यहाँ से बच के नहीं जा सके हो, बच के नहीं जा सके हो। जे एले हन ई गाछी में उ आइ तक वापस नहीं लौट के जा सकले हन। तू हो सब मरबे। ए, तू हमरा डरा रहल छे? तोरा की बुझाइ छौ जे एकरा डरा देबै ई सब वापस चलि जेतै? हमरा बेटा के किछु नहि हेतै, किछु नहि। हमरा बेटा के एतऽ कोई किछु नहि बिगाड़ सकै छै। ई कतबो बड़का भूती गाछी रहै, लेकिन पता छौ, ईश्वरीय शक्ति के आगे कोई भी शैतानी शक्ति नहीं चलै छै। और हम सब खुद भगवती के पूजक छी, खुद भगवती के पूजा करै छी घर में। हाँ? एकरा बात में की लगे छै? छोड़ू ने एकरा, अनाप शनाप बकै। चलू ने, बुआ के खोजे छियै। चलू चलू, अपना बेटा के खोजबै और हमर सबके बेटा जरूर मिलते। चलो। जो सबके सब मरबे। आज तक एहि गाछी में जे एले हन उ वापस लौट के नहीं गेले हन, वापस लौट के नहीं गेले हन, सबके सब मरबे। चुनालाल, रे चुनालाल, हे भगवान, कतऽ नहि नजर आबै छै। रे चुनालाल, रे चुनालाल, रे बाबू, रे चुनालाल, चुनालाल तू! हे भगवान, ये हमर बेटा के की भऽ गेलै? ई किया कपड़ा तक खोल के ना बैठल छै गाछ पर? रे बाबू रे, अरे बुआ रे, अरे पापा खोज रहल छौ उमर, तोरा पापा खोज छौ तार गाछ पर से नीचा। अरे चुनालाल, अरे बेटा रे, हम, हे भगवान, ई त तकबो नहीं करे है। हे, हमर सब गोटा खोज खोज के परेशान है एकरा। आय नहीं जाइ छी, हे एकर पापा के बजा के लबै छी। हाँ, एकर पापा के बजा के। यो कहाँ गेला? नहीं, यो यो सुनै छियै? की? बौआ। कहाँ? हम बौआ पेड़ पर में चढ़ल छै। पेड़ पर में चढ़ल छै? हाँ, कपड़ा लत्ता ओकर सब खुलल छै, अजीब हरकत छै ओकर। कतऽ? अरे पेड़ पर में। जल्दी चलू। हाँ, जल्दी। घर छोड़। जल्दी चलू ना। अरे जल्दी ओकरा चलू। जब अहाँ देखलियै तऽ किया नहि कहलियै घर चलै लए? अरे हम कहलियै, हमर बात नहि सुनलकै। कतऽ? सुनला, सुनला। अरे कहाँ छै कोई एहि पेड़ पर? सुनला। कहाँ छै कोई एहि पेड़ पर? अरे बौआ तऽ अही पर छलैया, अही पेड़ पर बैठल छलैया तऽ। अरे वो एक मिसिया के बच्चा छै और एहि पेड़ पर भला केना चढ़ि सकैया? हमरा बात पर विश्वास करो, अपन आँख से देखलियै, बौआ अही लग छलै। सुनू सुनू, कोनो नहि, हमरा पता यऽ कि अहाँ देखने हेबै चूनालाल के, लेकिन सबसँ चिंता के बात तऽ ई छै कि जब अहाँ देखलियै अगर एहि पेड़ के पास में चूनालाल छलै तऽ आखिर गेलै कतऽ? हमरा तऽ बुझि पड़ैया कि जे आदमी मिलल और जे जे बात कहलक, कहीं ओ बात सच तऽ नहि छै। अपना सबके बस आब एकेटा उएह आदमी मदद कऽ सकैया, दोसर कोई नहि। कियाकि ई गाछी के बारे में अपना सबके किछु नहि पता यऽ कि गाछी केहन छै नहि छै एतुका की इतिहास छै ताहि दुआरे ओहि आदमी के खोजऽ पड़त। तो चलू ना जल्दी से। और उएह आदमी बस मदद करतै। छै कतऽ खोजबै ओकरा, कतऽ खोजबै अपना सब? खोजे के कोई जरूरत नहीं, हम एतऽ छियो। हमर बेटा सुन, हमरा देखू अहीं पूरा पूरा गाछी में खोजलू, कतौ नहीं मिलल। हम दुनू पर अनी बेकल भेल छी। हम सब बेटा के साथे गर्मी छुट्टी मनाबऽ ला जा रहल छलू हन। हमर बेटा कते खुश छलै, सब परिवार कते खुश भऽ के एलू, ओकर मामा मामी सब आदमी खुश छलू हन। लेकिन अहाँ जेनाहिते कहलहुँ जे पूरा गाछी बौआ जाओ तोहर बेटा नहीं भेटतो, तेनाहिते हमर बेटा पूरा गाछी बौआ गेलू, नहीं भेटल। देखो हाथ जोड़ै छी, अब अहीं मदद कऽ सकै छी। अब हमर बेटा केना केना बचतै, केना मिलतै, अहीं कोनो रास्ता बताउ। देखू देखू, अहाँ तऽ एहि जंगल में कते दिन से रहै छी, एहि जंगल के हर हर अथी से अहाँ वाकिफ छी। अहाँ बताउ कि हमर बेटा केना मिलतै, केना मिलतै हमर बेटा? देख, तोहर बेटा के सिर्फ एके गोरा बचा सकै हो। एक गोरा? हाँ। के? उ तांत्रिक मनसुखा, ओकरा सिवाय कोई नहीं तोहर बेटा के जान बचा सकै हो। मनसुखा तांत्रिक? हाँ। आखिर ई भेटतै कतऽ? हमरा मालूम है ओकर स्थान कतऽ रहै छै उ। तऽ चलू चलू चलू। ठीक है। चलू हमरा साथे। जल्दी से चलू। सुनू, अहाँ अहाँ सब आदमी एते रहू, एते रहू, अपन ख्याल राखो। ई भूती गाछी छै और एहि गाछी में कोनो तरह के एहन बात नहीं भऽ जाए, ताहि दुआरे अहाँ सब एक जगह रहब, कतौ भी अगल बगल नहीं रहब। साला साहब ध्यान देबै सब आदमी के। हम अबै छी, हम अबै छी ओहि तांत्रिक लऽ कऽ। अपन बेटा मिलते मिलते, अहाँ चिंता नहीं करू, मिलते। चलू रहब, एते रहब, जल्दी चलू चलू। ये भौजी, ये भौजी कहाँ होते ये? ये नहीं बुआ कुछ कहाँ होते। होते, कौन हाल में कुछ होता नहीं होते, ये हम तो खोज खोज के थाक गेली, कतौ नहीं मिले। हे भगवान, हमर बेटा के किछु रक्षा नहीं होते, करियो। किछु नहीं होते। भगवान भगवती के कृपा रहते तो किछु नहीं बौआ के होते, किछु नहीं होते। जल्दी से तांत्रिक के लकैया ताकि अपन बच्चा के खोज दे। अरे बाबू रे, कहाँ छे तोरे चुनल? तांत्रिक जी जल्दी चलू, कियाकि बस आब एकेटा अहीं आशा के किरण छी जे हमरा बेटा के बचा सकै छी। की कहै छी? अपन परिवार के जीत पर सबके घुमाबऽ खातिर गर्मी छुट्टी में हम जा रहल छलहुँ हन, लेकिन आय तोहर बेटा बहुत बड़ा गलती कलकौ हन उ स्थान पे जाके। कोन गलती, कोन गलती, कहाँ गेलै? देखो बाबा एलै। तांत्रिक बाबा, केना हमरा बेटा मिलतै, केना मिलतै? चल, जय स्थान में तोहर बेटा गेल छलौ ओहि स्थान पे हमरा जा पड़तौ, ओतै पर, ओतै पर तोहर बेटा मिलतौ। चलू चलू ने तांत्रिक। चल, ओ मत देख। पूरा यकीन यऽ, पूरा यकीन यऽ कि अहीं। रुक जाओ अहाँ सब एतऽ पर रुक जाओ, एक कदम भी आगे नहीं बढ़ाब अहाँ सब। एहि चापा कलंग अहाँ के बेटा के नहीं आवे के चाही और ई झंडा के नहीं उखाड़े के चाही। देख ई झंडा के देखू, आ देखू ई चापा कल के। बाबा कहलहुँ एहि झंडा के और एहि चापाकल से हमरा बेटा के कोन मतलब? कियाकि ये आम चापाकल नहीं छै, एहि चापाकल के भी एक बहुत बड़ा कहानी छै। चापाकल के कहानी? बाबा ई की बाजि रहल छियै? चापाकल और झंडा के कोन कहानी छै एतऽ? हाँ, हम सत्य बाजि रहल हन। ई जे चापाकल देखे छहिन, एहि चापाकल से देखे छहिन ई चारू बगल फसल। एहि चापाकल में दमकल लगा के कतेक किसान के फसल लहलाए चले, आ यह चापाकल के पानी किसान पिए छले। और एक दिन के बात छै, जमींदार यहाँ से दमकल उखाड़ के लऽ गेलै और जाहि दिन से दमकल उखाड़ के लऽ गेलै ताहि दिन से ई जमीन पूरा बंजर भऽ गेलै। और गुस्से में आके किसान एतऽ पर आके झंडा गाड़ि देलकै आ उस जमींदार के देखल नहीं गेलै। जमींदार आके सब किसान के जिंदे एतऽ पर गाड़ि देलकै आ ताहि दिन से सब किसान के आत्मा एतऽ पर भटके लगलै। आइ तक जे एतऽ पर एलै हन कभी बच के नहीं गेलै हन, बच के नहीं गेलै हन। आ वएह गलती तोहर बेटा केलकौ, एतऽ पर आबि कऽ एहि झंडा उखाड़ के फेंक देलको और तोहर बेटा एतऽ से गायब भऽ गेलो। तोहर बेटा के बचाना नामुमकिन छौ, अब कोई नहीं बचा सकत तोहर बेटा के। बाबा ओ बच्चा छले, बच्चा के की पता कि कतौ आगि छै और कतौ पानि छै। सयान के तऽ पतो लगै छै कि की गलत छै और की सही छै, लेकिन बच्चा के की पता लगतै? सही बात। अगर बच्चा हमर गलती केलकै तऽ ओकर प्रायश्चित करला हम दुनू प्राणी छी। हाँ। हम सब प्रायश्चित करब। लेकिन अगर हमर किसान बच्चा अगर अगर किसान के तऽ आत्मा भटकै छै तऽ हम ओहि आत्मा के हम दुनू प्राणी, ओहि दुनू प्राणी हम कल जोड़ै छी कि हे किसान, अहाँ के कहानी सुनि कऽ आँखि भरि आयल हमरा। हमरा पता यऽ कि अहाँ के साथ में जुल्म भेल हन, लेकिन की चाहे छी कि हमरो सबके साथ जुल्म हुए? हमरा दौड़ दुनिया में बस एगो संतान या एगो बेटा गंगा कमला समझ। आयु हमर बच्चा कहलक कि गर्मी छुट्टी में हम पप्पा घूम ले जायब, और हम दुनू पढ़ानी सब गोटे ओकरा लऽ कऽ जाइ छलहुँ हन गर्मी छुट्टी में। ओ बच्चा नहीं जानलकै कि और एते बड़का गलती कऽ देलकै। अहाँ जे कोई भी छी ओकरा क्षमा करियो, बाल बोध के तऽ ईश्वर भी माफ करै छथिन। हम दुनू प्राणी अहाँके सत सत नमन करै छी और जे गलती भेल ओकर माफी मांगै छी। जे झंडा के तिरस्कार कऽ कऽ ओ फेकलक हन, हम फेरसँ पुनः ओहि झंडा के ओहि स्थान पर गाड़ब, फेरसँ गाड़ब। हे किसान, हे, हे किसान, प्रेम से बाजू, प्रेम से बाजू। बाबा, बाबा भोले शंकर की जय। जय महादेव, जय जवान, जय किसान, जय महादेव, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय। अहाँ ठीक छी? ठीक छी। झंडा तऽ माफ वापस कऽ कर देलकै, देलियै। माफ कऽ देलकै, माफ कऽ देलकै। किसान के बहुत माया होइ छै, बहुत माया होइ छै अंदर आत्मा में। किसान, अरे किसान मेहनत करै छै तब तऽ ओ अन्न उपजाबै छै, तब तऽ अपना सब खाइ छियै। आइ बुझियौ किसाने के मेहनत कयल अन्न उपजल, आइ घर घर में बैस कऽ हम अहाँ खाइ छियै। ताहि दुआरे ओहि किसान के सत सत प्रणाम करू सब आदमी, जे किसान कड़ा धूप में मेहनत कऽ कऽ और अन्न उपजा कऽ हमरा अहाँ के घर तक पहुँचाबै छै और हम अहाँ सकून से खाइ छियै। लेकिन जय जवान, लेकिन हमर बेटा जय चुनालाल किसान। कहाँ एलै? कहाँ एलै हमर बेटा चुनालाल? बेटा तोहर चुनालाल बेटा एक पापा। बाबू, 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 तू ठीक छै ने? बेटा तू ठीक छै ना? हाँ पापा। देखियो, देखियो बुआ, चुनालाल आबि गेलै। चुनालाल बाबू हमर गे। बेटा ठीक छै ने? मम्मी हम ठीक छियै। ठीक छी ने बौआ? देखियो साला हाँ। साहब, देखियो अहाँके भागिना। हाँ मामा हम ठीक छियै। कहाँ चल गेल छलै तू? कहाँ आखिर चल हमर गेल छलै? चुनालाल आबि गेलै। हमरा सके सके कहाँ चल गेल छलै? हमरा 20 बेर कोनो बात समझाबैत रहै छै, बात नहि तोहर मानैत रहै छै। अहाँके कहने छलहुँ ने, कहने छलहुँ ने कि असल सोना जरे नहीं और असल बेटा मरे नहीं। आयल ने बौआ चुनालाल? बेटा तू बहुत बड़ा गलती केने छलही हन। कहै छै कखनो भी दोसर जगह जाय तऽ दोसर जगह के गाछी में, आन जगह के तालाब में कखनो ने जेबाक चाही, आ जाकऽ गलती कऽ देलहक। कियाकि हमरा तोरा नहि ने पता रहै छै कि गाछी कते टा के छै, कियाकि गाछी अथाह रहै छै जेकर सोर और अंत पते नहि लगै छै, पोखरि अथाह रहै छै जेकर पता नहि लगै छै कि केकर गहराई कते छै। लेकिन सब आई बाबा के वजह से भेलै हन। तांत्रिक बाबा बहुत बहुत धन्यवाद जे आइ हमर परिवार में फिर से दोबारा अहाँ खुशी आनि देलहुँ। नहीं तो हमरा सबके तऽ पतो नहीं रहे कि एहि जगह के एते बड़का रहस्य छै, लेकिन ई रहस्य बता कऽ आइ हमरा सबके आँखि खोलि देलहुँ और एक चीज ज्ञान मिलल कि कतौ भी अगर जाय तऽ कोनो भी चीज के छुबाक नहीं चाही, कियाकि नहीं जानि ओहि चीज में की छै नहीं छै, के देखने ये। बुझलक बेटा? कतौ भी जाय तऽ कोनो भी एहन वस्तु के नहीं छुबी जाहि चीज में कोनो अथी बुझाय। देखै छक झंडा गाड़ल रहै, लाल कपड़ा राखल रहै, कोनो माला सब गाड़ल रहै, किछो मिट्टी के टीला बनल रहै, तुलसी राखल रहै, ओतऽ कोनो सामान रहै, ई सब नहीं छुबाक चाही, कियाकि कोनो भी गलत चीज भऽ सकैया। सही बात कहलक पापा। बहुत बहुत धन्यवाद बाबा। जिंदगी जान रहल तऽ जरूर मिलब। हम सब गर्मी छुट्टी मनाबऽ जा रहल छी, आशीर्वाद दियौ। कि हम सब नीके नीके जाय और हमर सबके मंगलमय यात्रा रहे। तू नहि इम्हर उम्हर जाय देबै एकरा अकेला। ठीक छै, जखन जेतै तऽ हमरा अहाँके साथे। आ दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छी? हमरा पता यऽ कि गर्मी छुट्टी छै, अहूँ सबके धिया पुता के गर्मी छुट्टी अखन भेल हैत और अहाँ सब कहीं ने कहीं गर्मी छुट्टी मनाबै लए जेबै। तऽ गर्मी छुट्टी में अहाँ सब कोशिश करब कि छोट बच्चा के अगर लऽ कऽ जाइ छी तऽ छोट बच्चा के अकेला चाही, छोट बच्चा पर विशेष कऽ ध्यान राखब। और हाँ, कोनो भी एहन जगह गाछी वृक्षी होय, कोनो भी तालाब होय, ओतऽ तऽ खास कऽ बिना पूछे बिना जानकारी के नहि जेबाक चाही। कियाकि अपना गाँव घर में देखबै कोनो कोनो एते बड़का गाछी रहै छै, एते बड़का जंगल रहै छै, जतऽ थाहे नहि लगै छै कि एकर शुरू और अंत कतऽ छै। बहुत रहस्यमय गाछी सब रहै छै। कियाकि हम अहाँ तऽ नया छियै, मुसाफिर छियै, हमरा अहाँके तऽ पता नहि यऽ कि गाछीके घटना की छै और की पता ओ गाछीमे के मरल छै, के केना छै, कहियाके की भेल छै, नहि भेल छै। बरसो बरस पुराना गाछी वृक्षी रहै छै। तालाबे भेलै तऽ तालाबमे की पता छै कि कोन तालाब कते गहरा छै। ताहि दुआरे ओतुका जे नजदीकी आदमी छै ओकरासँ पूछे कऽ कतहु जेबाक चाही। ताहि दुआरे जे गलती हमसब केलहुँ हन अहाँ सब नहि करब। और ई वीडियो के अगर नीक लागल हुए तो ज्यादा से ज्यादा लाइक करब, शेयर करब और Facebook page A M film production के भी फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो। जय मिथिला।